कहाँ भेटै छै कोन फाइल में राखि देने छी गे टीना नहीं हेतै ओने नहीं हेतै नीचा में तो हे देखियो अपनो के ई वीडियो कते फाइल वाली सब हरदम कथी देखैत रहै छी फाइल फाइल करैत रहै छी ना मम्मी देखिन ई वीडियो हमरो के देखिन कतेक वायरल है देखी वायरल ई वीडियो देख सब फर्स्ट टाइम इहे वीडियो बनेने छलिए गै सुन बड़ वायरल बने एके फाइटिंग मारबो न अरे हम दुईटा जन केने छियो ने लबका घर बान्हने छी ने से घर साटै ले हम जन करने छियो गै हम की बजै छियै से सुनिए न कही न सुनै कह न लबका घर जे बनेने छी से दुईटा जन लेने छियै त तकर ले हम जलखै ल के जाइ छियो तोरो के भात भनसा कर हां हम भात ले ले अयबो ताले जन ओत बैठल छै कि आब साटै छै से जाइ छियै देखै ले उ लबका घर में माटि लगाल जाइ छी हां होते होते जो भीता और साटा पड़तो न निमन करबी न घर के आब खेली तू हां हम खेलिए ई जलखै लेने छियो त जाइ छियै हम होते होते ला बोतल ला कोना राखलिए गई पानि ओ त कल में भरि ली आप छपाव भात भनसा मगर कर के राख आ टहलानी जे देने घुरबे मोबाइल देखबी वायरल वायरल त मारबौ क्या क्या छै के जन में गे दुई गोरा जन में आयल छै त दुईटा के जाइ छियै एगो जनकपुर वाली आंटी और एकटा छै बुढ़िया आदमी है के छियै एगो बुढ़िया के चौक पर अथी करै छलै हां ए ओइ दिना के छलै से बुढ़िया हां वएह बुढ़िया छियै ले हम जाइ छियो भनसा कर के रखिया आप चल गेलो मम्मी ना चला चल घुरै ले हम भात अपने पकेबै तो तू पकै हम नहीं पकाबै जो तू पकाइ छ न घर से एकटा वीडियो हमरा बना दे त तोरा बना दे न त पहिले हमरा तू दुईटा बना दिए नहीं बना देबो तोरा बना देत रही तू नहीं बना देत रही बना देबो छ न पहिले तू हमरा बना दिए त पहिले तू हमरा बना देबो त हम तोरा बना पहिले तू हमरा बना दिए न तब हे ले न हम थाल के डंठा लाग देलिए न एमे लाग के पीट कट बनाइले नीक हाथे न ना ई ला हम ई हम बनेबै हम मोबाइल रहि के ना हम झाग लाग नहीं कोन हम तोरा कहबन करबो हमरा बना दे वीडियो तब हम लाभले पात न छ लाइव के मोबाइल हमर छी न हमर मोबाइल दे मोबाइल ने रहत कोन तोहर हमर छोट के ब्याह थी हां गोर देखियो हमरा मंगा दो पहिले दाइ न ओकला धइ न गा ना ई हम तू जे थी त तू बात नहीं बुझबी ना हम लेबै बेला बेली कल पहिने तू कह तब ओकलो दिया के ओकरा के पहिले बना त हमहु बनेबै ना पहिले हमरा बना दे त हम बनाबै मोबाइल जब हम मोबाइल जब एगो दिमाग खराब कर के लाग दे छै ना हम जाइ छियै हम ना पहिले हम बनाबै त देखी त मल एक बेर कोन को भात पकाल के पकेते भात देखी त ला झगल आ देखी तोला खाय गो हमरा के मारली हमरा जी तोरी स्टेज देखै छी मारिया देबो हम लाला नहीं खोल ना ले पहले तोई बना ले स्टेज लगा वीडियो बना स्टेज लगा वीडियो बना स्टेज लगा वीडियो बना हम तो मोबाइल में लगा बने गे चल पार्वती गे हम दो तोरा स्टेज स्टेज लगा बना न वीडियो स्टेज लगा के बड़ स्टैंड वाली बनै छी ले पहला पहले खोल ना तू अगला दे त तू ओ तोला देतो ना चल पार्वती हम देबो तोरा लाला जाय छ वीडियो बना हमरो दियो तोला पता छ ना आबे बाबू के हेते हेते हमरो दे मोबाइल के मिलान से झगड़ा कर लियो झगड़ा लड़ाई कर भी न त टांग झाल देबो दुनू टा के हमर खाते नीक दुईटा ब्याटी छै हमला भा हमर दुनू टा ब्याटी बहिन सब केहन छै न हमरा त लक्ष्मी सरस्वती पार्वती सब त धन मानती सब चलि गेल छै हम त धन आन मानती आदमी छै न बुलिया के जान तान के देखी खाना थोली सब नहीं पकल के गो आइ त माल देते बुलिया न तन कत गेली चलल बाप रे माटो तल हम सैट लेली माटि जमा सैठ गेली हैं भूख के बेर नहीं होय है भूख से छटपटी लागल अभी एको बाजी कोई घर से घूम के खाली काम करवा ओकरा त दौड़ल दौड़ल सब काम भेलिए एना करू न ये ओना करू न ये आ खाय के बेर त सब पार भ गेल कैमरा रोल एक्शन आ एगो बुढ़िया छले हमरा जोरे घर जाति कर छले सेहो के कहलियै पानि लके आ काफी तनका पानि पियब जिराय पानि लेबते ओनिए रहि गेलै अब तो गर्मी तते छै ने समझे में नहीं आबै कहाँ कोई अभी एते भेर गेल तो भूख से कुछो नहीं नहि भेलै साटल भऽ जेतियै तऽ दोसरो दोसरो काम करतियै माटिो छै सरियाबै लए से माटि नहि सरियाल भेल छै ओ भगवान नौओ बस्ता फाटि जेतै आय काकी हाँ अखिन भेलै भूख के बेर यै आइ 12 लेख बदल जाइ छै कखिन हमरा खेबै आइ ले कनिया लेखा की करबै हे धिया पुता छै से टेर बेन सुनबाइए नहि करैत रहै छै। कहैत रहै छियै, कहै सुनबाइए नहि करैत रहै छै। धिया पुता एते हेहर छै। आ नगरी काज गेलै पानि लाबऽ से ओनहियो छै, नहि भेटल रस्तामे? नहि भेटल हमरा। ओहो पानि लाबऽ गेल, कलमे सटि गेल, खिजा नहि गेलियै हमहूँ। आ माटि छलै आनल, से माटि सटि गेल। सभे बार देखै नहि छियै, सटि सटि गेलै माटि। आब कोन कऽ सटबै? तऽ आब ले जलखै खाय आ बरो माटि ताटि आनब आ तब बिरियानी फेर साटब। हँ, हेतै, माटि मंगा देब ने। हँ। तऽ भऽ जेतै। आइ एक कता बजार जमा भऽ जेतै आ काल्हिके निभा कऽ देबै। हेतै। काल्हि तकमे जमा खतम भऽ जेतै। आब हम अकेले केना खा ली? भूखो लागल। काकी एतै तब ने खेबै। कखनी गेल से स्वर नहि पारल? कनि देर पहिले गेलै, खतम भऽ गेल तऽ चलि गेलै। कहलियै लऽ कऽ आउ काकी पानि। आइए काकी, अहाँके पानि नहि जुड़ल तऽ पानि लऽ कऽ एलियै कि रास्तामे अपने पी लेलियै। गे बाबू, देखी पानि छौड़ी सब पी लेलकै। बोतलमे हम पानि भरिके रखने छलियै, छौड़ी सबके काम हेतै। छौड़ी सब पी लेने तऽ बोतल रखने छलै, तऽ हम ओतेक अथी नहि करलियै, छुच्छे बोतल हम लऽ लेलियै, चलि गेलियै। कहब ई छौड़ी सब बड़ा छै एकदम से। आ कोनो काम धन्धा करत से नहि होइए काकी। जुआन भऽ भऽ गेल गढ़ा टठानीके आ टंडेली मारैत रहै, 24 घंटा देखैत रहै छी, कोनो काम धन्धा नहि देखैत रहै छी करू। स्कूल से आबै छै ओहिना करै छी। वाह, एहन कहूँ बेटी जाति भऽ गेल। हमरा सबके बेटी नहि है, हम सब तऽ काम करै आयल छी तऽ काकी अहाँमे घरके जमा काम होतै कऽ लेने कऽ उ के पढ़ऽ लिखऽ जाकऽ पढ़ि कऽ आबि कऽ खाना उना सब कुछ बनबै हम बेटी सब आ ओकरा सब छोटे जलखै जलखै लऽ के हम एलियै, कहलियै तऽ भनसा करके राखिए। छौड़ी सबके एकदम मोबाइल एना एना करैत रहै छै। है आ ई फन्ना भेलै वायरल, चीना भेलै वायरल। मोबाइल लऽ कऽ तऽ बिगाड़ि देने छै। अखन के धिया पुताके मोबाइल दिए, मोबाइल हाथमे पड़ि के बिगड़ि जाइ, तब के टेरत? तऽ मोबाइल भाय केकरो नहि टेरै है उ सब। आइ काल्हि नियमे भऽ गेल छै। आइ अथिए के घरमे नहि, सब घरमे वएह कहानी छै। तऽ आब सोरिये घरमे रहै मोबाइल लऽ ले धिया पुता। सब घरे घर कहानी इएह छै। लेकिन हमरा सबके जे होइ छै काकी, बड़ चिकन बाल बच्चा नहि मोबाइल तोबाइल भिड़त, अपन काम धन्धा करत, पढ़त लिखत, बड़ चिकन। आ देखऽ, एहिसँ पहिले तऽ हमरो से हमरो साउस छलै। तऽ ने। ओकरो धिया पुता भेल हेतै। ओहि सबके जमानामे ने मोबाइल छलै आ ने कथी छलै, तऽ धिया पुता कतेक नीक काम करै छलै के। आइ काल्हिके धिया पुता बाप रे, भातो खाइ छै तखन तो मोबाइल। जाले मोबाइल ताले खिएतै न, धसेतै ने भात। के हो काकी, नहि आयल छै? ने काकी, तऽ माटी तक नहिए आनै, 12 बजे जाइ है तऽ 2 बजे तक माटी अपन आनि देबै। जाइ छै काकी, कल पर जर करि लेबै, घर जाके घरेसँ खा कऽ तब आइ हमसब 2 बजे तऽ नहि हेतै पढ़ाइ। हँ, हेतै, ले चल। ओहि लए अपन रौदो लगे घरे तऽ धिया पुताके देख तऽ ले। ई जल अथी जलखै लऽ ले आ ओकरो जरकैली। हँ। हँ। आ दुनू गोरा खा के तब बरुआ भी हेतै, हम 2 बजे तक चलब, माटी आनि देने रहब। हेतै। देखियौ, ओ छोट सबके।